हम तैयार भऽ गेलियै, स्कूल जेबै आब। देखियौ ये मुंह कान केना कऽ लेलकै से। नहीं, अच्छा से तैयारी होके जो ना स्कूल। ई कथी पहन लेलही? स्कूल ड्रेस पहन के जो। अहाँ ये। वाला लिपस्टिक मुंह में ई घस लेलकै आ हन। वो काजरो लगा लेलकै हमरे वाला। ए, तैयार भऽ के जेबै स्कूल में, आज सरस्वती पूजा है जे कन। बुझलिए सरस्वती पूजा त मार के भगा देतै। रे तऽ सरस्वती पूजा है तऽ खालिए हाथ है तू जबही। हाँ तऽ की ओ तऽ देबे कऽ ले कन कप में, कप में पलछा जाइए। दे। ये। बुड़बक छी तू, बाती लेके जाइए। कप में- लेके जाइए। बताहा सब सब आदमी के जे है ओते पर उ जे है व्यवस्था है खाना पीना के, बुझली कि नहीं? ए। आ प्रसादियो के त जे है बड़का वाला बर्तन ल ले, बुझली? की ओहिमे है, जे की है, हम नहीं जब हम कप में देते हमला चल तू जी। बता भेल छै। उ वाला हले, दऽ दियौ ना। पर निकाल के नहीं ये उ वाला दऽ दियौ ना। हले हले हले। हम देखी। एते तऽ नहीं लो जायब, हमरा कप में देबे कालते ओतऽ। ये देखियो ये 200 रुपया रे बौआ, देलियै सहिए मास्टर कहै बात हँ। है। आय आ इतने वो कप में तू लेबही? आय ये खाना खाना यहाँ के करक बनाबे ला? ए, तऽ खाना नहि बनेबै? अहाँ केहन बात करै छियै? देखियो रे, 200 रुपया देलियै मास्टरवा के हाँ। सरस्वती पूजा के नाम पर। हाँ, बुझलियै। तऽ आइ सरस्वती पूजा है तऽ सब चीज खाना पीना व्यवस्था ओतऽ ने रहतै। ओए, अहाँ बुड़बक छियै, वहाँ खाली प्रसादी देत। वहाँ भोज बनै छै जे अहाँके भोज देत। देखी देखी ये खाना पीना के सही तो तब व्यवस्था। ए, अहाँ हमरा से बाबू। पुछलहुँ ना खाना के चाहत अहाँ है? माथा बाबू खराब कर छल जी सब बना के खेते हो तो कथी? बोला थोलबा देता, छल जी खेते अपने बना के। 200 रुपया हो देली रे। क्या दू सौ मारै रुपया छियै देलियै अहाँ? हम। रे बौआ, पप्पा के भेज दही ना। लाबा ना तो लो जा जी लाबा। ले एहिमे भात हमले दालि, खाली मारते हैं। भात दालि तरकारी सब लऽ लिअ। हले इधर से ले में दालि लऽ लिअ, बुझलही? आ एहो दऽ दियौ ने, भात लऽ लेतै एहिमे। हले एते हमरा एते अकेले। एहिमे लऽ लिअ प्रसादी भात, एहिमे दालि, बुझलही? एहिमे तरकारी, बुझलही कि नहि? आरो हमरा नहीं उठते एते, आई हो लो जइयो कनी काल में। आ एहिमे लऽ लिअ प्रसादी, बुझलही? हले चल जो। कनी काल में आइयो, हम ताले जाइ छियै, एहिमे लो के लखबा। पहिले जो। ठीक है। पाइ फोकट के नहि देलियै 200 रुपैआ। एतऽ कमाइत कमाइत झोरी ढिल्ला भेला या सरस्वती पूजा के नाम पर 200 रुपया देलियै हन। आँय तऽ खाना पीना सब चीज व्यवस्था होतै ने होतै? अहाँ किया खाना ओतऽ तैयार कऽ देलियै? हे, तऽ किया नहि बनेबै खाइ ला? भुखले रहबै? आइ रे बड़े, इधरो खर्चा या उधरो खर्चा। आँय आइ के दिन सब किछु होतै होइके चाही। नाम नाम आ स्कूल में सरस्वती पूजा है कन, एहिमे भात दाल देते, तरकारी देते और बुनियो देते, स्कूल में खेबै खूब। मैया सरस्वती अहाँ अबियौ नै अंगना। सजल पूरा पंडाल यो, हाथ में पुस्तक कमाल यो। सजल पूरा पंडाल यो, हाथ में पुस्तक कमाल यो। विद्या के अही दानी मैया शारदा भवानी, कके हंस के सवार मैया अबियौ नै। क्या है, क्या है? हाँ? हम भी नाच करेंगे। हटिए तो। हम भी नाच कौन करेंगे। पागल कौन है चला तू? गया? अरे नहीं जानते हम, ये स्कूल में पढ़ते हैं हम। ऐ, यही स्कूल में पढ़ता है तो अभी दिमाग नहीं है तुम्हारा? जब क्या भी दिमाग? करके ये क्या दिमाग? अरे क्या हमारा दिमाग है? बाबू ने दिया है 200 रुपया फीस, तो हम नहीं नाच करते। ए पगला, बाबू ने तेरे दिया 200 रुपया चंदा में, ठीक अरे है? मैडम, ये क्या पहन के आए? पहले ये देखिए इधर इसका सुनो पहले। पोशाक। आ ये क्या है? इसमें दाल भात तरकारी दीजिए, इसमें बुनिया दीजिए पहले, तब हम जाएंगे अभी। इसमें क्या चाहिए? इसमें भात, भाल के भात दीजिए, भाल के। मैया सरस्वती अहाँ अबियौ नै अंगना। ऐ, बंद करो। ऐ, बंद करो। ये कौन पागल चले आया यहाँ पर? गाना कौन बंद कर दिया? ए, तो कौन है, कहाँ नाच रहा है यहाँ पे? काहे नाच रहे हैं? 200 रुपया दिए हैं 200। आए इधर सुनो, इधर आओ। तेरा दिमाग नहीं है? तुम कौन क्लास में पढ़ते हो? क्या दूसरा में? दूसरा में। लेकिन पता है कितना टाइम में प्रसाद बटाता है? अरे हम कर दिया। हाय लड़का, चलो इधर आओ। क्या हुआ? तुम कहाँ से आया है? आई मिर्गी वाला डांस कर रहे थे, बता। आपको नहीं पता है, हम इसी स्कूल में पढ़ते हैं। इसी हाँ? स्कूल में पढ़ता है। क्या नाम है तुम्हारा? चूनालाल। चूनालाल? लाल। हाँ। कौन क्लास में तुम पढ़ता है? बिचला रूम में नहीं है, दूसरा क्लास, वही स्कूल वही क्लास में पढ़ते हैं। ओ बिचला रूम में दूसरा क्लास में पढ़ते हो। लेकिन एक बात सुनो, कितना समय तक प्रसाद वितरण होता है बताओ? प्रसाद तो लेबे करेंगे। आए। देखो हम टोकना लेके आए हैं, इसमें देखो ये टोकना हुआ, इसमें हमको भात दे दीजिए, इसमें तरकारी दे दीजिए, आ इसमें दाल दे दीजिए, आ इसमें बुनिया भर के दे दीजिए। आए, दिमाग खराब है। अभी 11 बज रहा है, अभी प्रसाद मिलेगा और वो ये टोकना लेकर के दाल भात यहाँ पर मिलता है। कितना अच्छा हम लोग एंजॉय कर रहे थे, कहाँ से आके पूरा खराब कर दिया। चांद वाला मुखरा से कितना अच्छा हम गाना सब डांस कर रहे थे हम लोग। छत अप, छत अप। हमको देखिए तो यहाँ पे चांद वाला, चांद पला है कि नहीं? चांद पला है ना, देखिए। चांद तो पड़ा तो यही देख के डांस करे। हाँ ये देखिए, ये मुखला देखिए, हमको चांद वाला मुखला नहीं है। बात करता है, आप लोग नाचिएगा, हम नहीं नाचेंगे। ए मैडम पैसा दिए, पैसा दूसरा जाएंगे। अरे रुकिए अभी, बताते हैं अभी और आपको मास्टर पता आने है, वाले हैं। जो 5-5 हजार रुपया दोनों का मिला है, यानी कि 10,000 रुपया। मेरा 4 टीचर और आ रहा है ना। हाँ। मैं अच्छा उसका से आप लोग- गारंटी नहीं ली हूँ जो आएगा या ना आएगा। हम लोग का टाइम हो चुका था, टाइम खत्म। पैसा दीजिए 10,000 रुपये, हम सब जाते हैं। अगला साइड पे भी हम लोगों को जाना है। मिलेगा मिलेगा, 10,000 मिलेगा। देखिए प्लस करके हम भी कुछ मिलेगा। नहीं जानते हैं, इसमें भात दाल तरकारी आप बुनिया दीजिए, इसमें जल्दी चल हमको दीजिए, हमारा बाबू आता होगा ले जाएगा। यहाँ पर कोनो भंडारा हो रहा है जो तुम्हारा ये पूरे डेगची भर करके सब चीज देगा, दाल पूजा भात। में प्रसाद मिलता है, भात डेगची दाल लबल मिलता है। लबल मैडम नहीं करिए। फिर देखिए हम पैसा दिए 200 रुपया। 200 रुपया तुम दिया है तो पता है हाँ? जो देखो इतना पंडाल में खर्चा हुआ है, दूगो डांसर आया है इसमें खर्चा हुआ है, और फिर चांद वाला मुखरा लेकर के सरस्वती माँ आई है उनमें खर्चा हुआ है। 10,000 का देखो बाजा साटा में आया है यहाँ। हम ये नहीं मैडम। कुछ पहले जानते, बताओ तुम्हारा 200 रुपया रखल है? हम कुछ नहीं जानते ए हैं। मैडम, ए रुकिए अरे ना। अब टाइम ओवर हो चुका है, नहीं तो एक्स्ट्रा चार्ज लग जाएगा। कैसे लगेगा? लगेगा नहीं। अभी आपको शाम तक रुकना होगा, अभी 5 बजे शाम हम तक रुकिए। शाम के गारंटी नहीं लिए थे, दोपहर गारंटी लिए थे, हो गया ए दोपहर, चल जी, बात खत्म है। हम कुछ नहीं जानते हैं, हमको प्रसादी दीजिए, भात दाल प्रसाद दीजिए। अगर हम समय से चले तुम जाते आते हैं। सुनो समय से आते तब तुम्हारा प्रसाद मिलता, वो हो बुनिया गाजर हलवा सेवई दे दो। दे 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 दीजिए, दे दीजिए इसको प्रसाद। लो लो इसमें हम लेगा। इसमें ये क्या है? अरे प्रसाद है हलवा। ये आटा का हलवा हम नहीं खाते हैं। आटा का है? हम नहीं खाते, नहीं तो हम जा रहे हैं बाबू को दिखाने के लिए। जब धोता पकड़ के आप पोता नहीं बहाल कर दिया तो हम वो बाबू का नाम नहीं ये धोलबा। छोटा कहाँ से आ गया? भागो यहाँ से, भागो सारे लेकर हम के जा आ रहे हैं अभी, हम अभी जा रहे हैं उठा के। ले जाओ, उठा के ले जाओ। हम जा रहे हैं ना अभी, हम तो बाबू को बजा के आनते हैं तकर खाली बाद डिस्टर्ब बताते करने हैं। के लिए लाए। लुकिए, हम जा रहे हैं अभी। जा। जाओ यहाँ दिखा देते हैं अब ये स्कूल के उजलवा देंगे हम आपको। चलो छठी पूजा करते हैं, हम स्कूल उजलवा देंगे। जाओ उधर बाद ना जाओ। मैडम ए मैडम, कैसे लोग आ रहे पैसा हैं? दीजिए हम लोगों को। आपको इतना समझाए ना, 4 टीचर मेरा पीछे अरे हम अभी चार आ की रहा है। गारंटी नहीं लिए हुए हैं, 1 बज चुका है, 1 बजे का टाइम दिए थे, बस खत्म। क्योंकि 3 टीचर थोड़े हम पैसा लगाए हैं ना। तो आप लोग जानिए। चलिए गाना लगाइए, गाना लगाइए। खन तक सरवा नहीं आयल हन। आय स्कूल में जाकर की करैया की ना से जे नहीं अहाँ घूमते रहबै जइयो ना तोकना होतै भारी लऽ लेबै। घूमते तऽ हम रहबै जइयै। से नहीं नाच करै छी अहाँ। विद्यार्थी के जरूरी नहीं देखो तऽ हम स्कूल में कखनी जेनाइ। सब्जियो बना लेलियै 1 घंटा से। तऽ वएह ने इंतजार करै छै कखनी भात लऽ के एतै आ तरकारी धोए धाँइ से जइयो खा ना लेबै। अपने लऽ ले लऽ। मैडम हमला देखा ना लपची देलकै आटा के। ये देखिए ये ई 200 रुपया के देख, हमरा कहै छियै 200 रुपया में ई आटा वाला हलुआ बुझियो लपसी बना के देलकै हन। अरे कोई मत देलकै रे, तऽ कोई मत देलकै देलकै रे? हन? ए हमला माइल का भगा देलकै, कल के नहीं आ जाओ तुम यहाँ से। देखियो आ अपने मोटकी मोटकी मैडम है कन, आ अपने नाच को ले, आ हम नाच के लिए तो हमला मार लो। तू ई लेलही केला ओए मोटकी मैडम के ई मजा कि हमरा छड़ा के मारा आय। अब थौला मातल दे, आ थौला मातल पतलका हाँ। वो मार लो। देखियो तो देखियो, चल चल ए, चल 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 ना ए चल ना ये ई धोछिया मैडम ई 200 रुपया ल के हमरा बेटा के आटा के लपसी देलक हन। ओकरा त भक्षी झोखा के मारि देबै हम, भक्षी झोखा के। दे दियौ आरो 200 सैया रुपैआ। दही बेटवा दही। अभियौ नहीं अंगना मैया सरस्वती है, अभियौ नहीं अंगना। सजल पूरा पंडालिया, हाथ में पुस्तक कमालिया, सजल पूरा पंडालिया, हाथ में पुस्तक कमालिया। विद्या के यही दानी मैया शारदा भवानी, कके हंस के सवार मैया अभियौ न संगना। हे मैया चांद वाला मुखरा लके अभियौ न अंगना, मैया सरस्वती है अभियौ न अंगना। मार कर मार कर मार की बुझाया यहाँ के? हाँ क्या हुआ? क्या मार लगा दिया? या या मैडम, या मैडम मार लगा हमला। गे धोचिया बेलाचिया निमझानी हमरा छड़ा के तू मारले हन। 200 रुपया देलिया हन आ तू गोलमाल गोलमाल कर रहले हन। ई मजल गे। आप पागल हो गए हैं क्या? हाँ ये जो कल दियादी है फटवारा है जो यहाँ आकर के लफड़ा कर रहा है। ई छौरी सब के मंगा के डांस प्रोग्राम कर रहले हन आ हमरा बेटा के एक राती लपसी या 200 रुपया के प्रसाद है गे। हाँ ले अपन लपची ले, अपन लपची ले तू। आय हाय सुने ऐसे तऽ कहे है जरा आइए कथी है कथी सुनिए हम पहले कथी सुनिए। सुनिए आपका मैडम। दिमाग है कि नहीं है? ए मैडम पहले हम लोग का पेमेंट 2 करिए, बज तब चुकी खाना है तो जल्दी से पेमेंट कीजिए। रुकिए अरे रुकिए ना ना आप आप लोग। लोग। बेलचिया कही पागल के है, पागल का तो पहले शांत करने दो। ये बेवरा तरफ बच्चा आ गया और बच्चों के गार्जियन हो महा घटिया है। शट अप या शट अप। हमरा छड़ा के क्या कहा गया? घटिया छड़ा है। आपको दिमाग है जो बड़का हंडा लेकर के भात ले भेज दिए, फिर हंडा लेकर के दाल ले भेज दिए, बड़का हरिया लेकर सब्जी ले भेज दिए और थाली भेज पैसा दिए, लिए थे, सब सब्जी। पैसा तब आए थे, पैसा आप लिए थे पैसा पहले। दिया था मैंने, पैसा दिए थे मैंने, सामान सब कहाँ से आया है? आपका दिमाग है। सामान सब जो आया है, बाजा आए, टेंट सब सुनिए। आया, मूर्ति आया है, कहाँ से आया है? ए, ये सब बात हम नहीं पूछता है। इधर सुनिए। हाँ। 200 रुपया आप चंदा दिए सरस्वती माँ के नेम से, ठीक है? हाँ। फिर देखिए इतना पंडाल लगा है, दूगो जो है सो डांसर आया है, हाँ? अब माँ सरस्वती को मूर्ति आए है, वो सारे में खर्चा हुआ। फिर तो बुनिया प्रसाद हुआ। क्यों नहीं दिया बुनिया? फिर बुनिया आपको मिलता, लेकिन बच्चे को आप 11 बजे भेजे हैं, 11 बजे प्रसाद वितरण होता है। सब बता 12 दिया। बजे पूजा होता है, तब ना कखनो प्रसाद भेजबै देता हम, है। कखनो भेजबै, बुझलौ कि नहीं? प्रसाद पूजा खत्म नहीं ना भला अखनी? यहाँ घर घर का दाल भात नहीं ना है, जब जब मन होगा बच्चा खेल के आओ और परस के खा लो। ये ऐसा नहीं देखियो होता है। धोतिया मम्मी के। भसान हो जाता है तो प्रसादी खत्म फिर होता है शाम ना। में आओ, शाम में फिर प्रसाद वितरण होगा तब मिलेगा। जाइए। नहीं, हमको ए अभी दीजिए। मैडम अखनी के अखनी हमरा बेटा के बुनिया दीजिए, नहीं तो दुनिया से आपको उठा देंगे हम। हाय, दिमाग दू खराब है। बोरा बाबू, दू बोरा कसौर बैर आ गाजर सब आनने चले हमरा आंख के सामने ले। सुबह में वितरण हुआ है, फिर शाम में होगा, फिर कल सुबह में होगा, फिर भसान टाइम में होगा। अखनी हमरा छड़ा के दो, अभी कोई नहीं तो जामुन होगा से खत्म हो गया है। ए, बाला के फोड़ दे। हे, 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 ए, ए, फोड़ दे बाबू, फोड़ देंगे बाजा। फोड़ दे। बाहर कुर्सी का फेंक दे। बाहर हम जाओ। बाहर चलिए, बाहर फेंक दे। चलिए। कुर्सी हे ला। छोड़ दे बाबू। कुर्सी छोड़ दे। तोड़ दीजिए। छछताई सुन सुनी है ए, ए, छोड़ दे। पागल हो गया सब। छोड़ दे। हाँ, हाँ, ठीक चला। हाँ, हो गया, हो गया। हो गेलै ये। ये क्या किए? क्या किए? कुर्सी तोड़ दे ले। रे 200 रुपया दिए थे, अब 500 के कुर्सी तोड़ दिए। ए चल। चला। चल। चल कुर्सी चल। तोड़ दे ले। चल ना। ए चल, हरिया ले भाई। चला। चल। रो गे बहिन, तोरा से नहीं सुनतो है मैडम। ये चमचे की नहीं मैडम। ए, दिमाग खराब है। सुबह से नचाते नाचते थका दी, आएगा समोसा नहीं दी नाश्ता करने के लिए। चल पैसे ला। देख लेट हो लेना गया। है, मेरा कुर्सी चूर चूर हो गया है, बाजा टूट गया है, और तुम्हारा पैसे के लिए जो है सब फिक्र लगा है। उसकी मैं गारंटी नहीं ली हूँ, पैसा समझ दीजिए, गया ना? जाना है। पैसा दे। क्या सोच करके सरस्वती जी पूजा करवाए, अशोक कहाँ से क्या हो गया। सोचे जो चांद वाला मुखड़ा वाला गाना बजेगा, अशोक कहाँ से चट्टा आया, हाँ कुर्सी को टुकड़ा टुकड़ा करके चला गया।